दान के करथिन से तऽ आब न के करत अथी दान? हमर सास करथिन हाँ ले बजाओ बोलो बजाओ ना, बोलो जल्दी ना से जल्दी ठीक छै माँ सब करमाना भऽ गेल। बड़ी वाला के आ होते होते ओ सब ने आ पंडित जी पैसा कहाँ से होगा हाँ पातो में देना से हेतै छिपा लोटा ओ सब हाँ। दान हुआ दियौ ने पंडित जी हाँ। हैया यहाँ हमर सास भेलखिन की दान करत हाँ रे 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 उठ रे उठ एक उठ नहीं नहीं हेतै बियाह नहीं हेतै उठ की भेलै यौ? रे बियाह नहीं हेतै कथी भेलै कथी भेलै भेल रहै की ओहो बात बुझऽ ने पड़तै बियाह नहीं हेतै आब उठ। की भेलै पहिले बोलथिन तखने ने जब बुझै छियै अहाँ जे विधवा लोकके एहि मड़बाके भीतरमे नहि प्रवेश करऽ दै छै तऽ ओ दान करै लए इएह लोक भेटल आओर कोइ नहि रहै यौ कुटुम एना जे अहाँ बोलै छियै तऽ ए विधवा लोक संसार में सब जीते रहे छै हम से पूछै छी ओकरा हक अधिकार नहि छै हमरो दान बाप करे दादा के सिखा के गेल छै ई बात ओते हमरा नहि सिखा उठ रे खै अरे मिथिला मे उठ ना हेतै बियाह नहि तियाह। छी। बढ़िया बात छै उजरा आ कपड़ा जेकर पहिने छै छै, विधवा बहिन छै ओकर उजरा कपड़ा सुतै छै हमरा घर में से बाराती वापस चलि जेतै ओहि आदमी के इज्जत आ प्रतिष्ठा गेलै विधवा कि के नहि चीज ई भेल अहाँके शुभ काम आ विधवा भेल अशुभ काम सुनू एना जे बोलै छियै अहाँ आ तब ए विधवा के बेटा बेटी के बियाह नहि हेतै ओकर जे छै सबके हेतै नाला हेतै पड़ोसी ओकर हेतै दीदी कन्यादान। करतै बहिन करतै आ जकरा कोइ भी हेतै ये माय कन्यादान हेतै यौ करू करू नहि हेतै बियाह नहि हेतै रे उठ रे नहि हेतै तऽ हम बियाह नहि करबै नहि करबै करल छै बियाह तियाह नहि करबै वएह तऽ हमहूँ कहै छी कथी लेतै बियाह हमर माय विधवा है हमरा जन्मदाता छै ओ तऽ आइ विधवा भऽ गेलै ओ बेटी के दान नहि कर सकैत छलै हम कैले बियाह करबै नहि करबै हमरा मिथिला में परंपरा नहि छै बियाह हम करबै कि दोसर कोई करतै बैठू ने लिए लिए अहाँके बैठू बाबूजी रोकि देलकै हम कहि देलियै हमर मायके बेइज्जती हेतै तऽ हम बियाह नहि करबै पति मर गेलै ने हम विधवा भए गेलियै आ कोनो काम हाँ, करे आ कोख से बेटी जे हम जन्मलियै तऽ से हम दान नहि कर नहि कानती ने मैया नहि कानते कथी लए कानै छै बड़ तोरा दया लगै छौ तू चुपचाप अपन काम ओकरा घर में समस्या बैसू, नहि बैसू, हेतै ई बैसू, समस्या भगवान के जय दियौ दियौ कथी लए कानै छै मैया ए बैठू ने बियाह हम करबै ने अपनी कते बापे करतै हमर बियाह कि बियाह हम करबै एकटा बात हम ई कहल चाहै छियै सर समाज के अखनी जेना हम बियाह कर छियै बियाह करते करते अखन हमर घर वाला मर जेतै तऽ अहाँ सब रह देबै से बाबू कहू गो, तऽ जे घर विधवा परिवार भए गेलै देबै ओकरा घर परिवार में अधिकार नहि छै। हम ओ जानै लए चाहै काम छी करै छै ठीके हमर ननद कहै छथिन तऽ एकर मतलब अहाँ सब कुत्ता के निकालि देबै घर कते एखन बेसी बुढ़ारी में से देखियौ तऽ हमर सासु तऽ हमर परिवार छै तऽ मान सम्मान नहि रहतै ओहिना हम नहि करबै विवाह शादी हे जिंदगी के कोनो ठेकान छै बात ई छै जिंदगी के ठेकान सही में नहि छै अहाँके आब हमरो सही बराती एते आयल छै एते गाड़ी घोड़ा आयल छै हमहूँ यदि एहिठाम से घुरि के चलि जेबै ओहिटा बेइज्जतिये हेतै अहाँ जग कए रहल छियै करवा रहल छियै अहाँके किछो ओ नहि बात सहिए छियै लेकिन शुभ शुभ के काम होइ छलै लेकिन अहाँ ई बीचो तऽ बीच घुरि मे कऽ चलि जेथिन तऽ हिनका पूछले बिगड़तै लेकिन हम बेटी वाला छी हम बेटी दादू हमरा सबके समाज मे चलै छै ई सब बड़ा मजा बाहर हो हम सब नहि दुनिया मानै कतऽ से कतऽ गेला पूरा गप छै। हम पंडित जी ई ठीके शुभ भए रहल छै अहाँके पूछै छी ई बात जे अहाँ ई जे भए रहल छै ओकर माय जे विधवा रहितो मे दान कए रहल छै तऽ अहाँके कते धरि नीक लागै अहाँ तऽ पंडित छियै ने यौ हम कहै छियै कि से विधवा के जे अधिकार नहि छै समाज में चुप नहि जाय पहिले पंडित जी के बोलत हमर माय के बारे में कहि दादू नहि बुझैलो देखू अहाँ आरके भरम में पड़ल छी ई बुढ़िया एकरा जन्म देलकै हैं जन्मदाता भेल हां आ अनावश्यक एकर घरवाला चलि गेलै फेर तऽ प्रतिपालन इएह केने छै हँ, केना के करतै केने है ना केलकै, ताहि पोसलकै, दुआरे भरम पाललकै। नहि पड़ू ई शुभ अशुभ के बात छोड़ि कऽ ई कोन पुराण में लिखल छै कतऽ कोन किताब तऽ कोन रामायण चौपाई में लिखल है कतौ नहि छै बुझलियै ने ताहि लऽ कऽ भरम के मिटा कऽ शादी विवाह आब सुनलियै बहुत विवाह ले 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 ठीक छै पंडित जी ले अहाँ जे छै से सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ कैसा उल्लू कैसा गधा कैसा समधी गधा रे कैसा उल्लू कैसा गधा कैसा गाँव समधी गधा रे लड़की देती से हो न लेती बिहा में करती टन्नट रे कैसा उल्लू कैसा गधा कैसा समधी गधा रे बोर्ड में लऽ कऽ बैठू समझी एके गोला गीत गाबे एके गोला सुपारी रघुबर लिया हमारे हाथ मैया करैया कन्यादान रघुबर लिया हमारे हाथ मैया करैया कन्यादान रघुबर दिया मन से आशिक जो मंडप रिया आप सब सिंदूरदान करू उठो सिंदूर सिंदूरदान करू। या पंडीजी, अहाँ तऽ लग छै बड़ धरफड़ी पंडीजी धरफड़ी छी यौ। हमरा भी दोसर जगह जाइके है। यौ पंडीजी मंत्र कनि शुद्ध से पढ़ू आ कनि पूरा मंत्र हो दियौ। अच्छा अच्छा, भऽ गेलै भऽ गेलै। अच्छा, आब सिंदूरदान करबै। आ, सिंदूरदान करू। रुक रुक, पहिले गेठवा जोड़ऽ दिअ। माला छै ने, माला लगबै छै ने। हँ हँ, बान्हऽ पड़तै की, छोड़बै कथी? एको भी देना छोड़बै। यौ, अहाँ तऽ मन मन गजै छी, हमरा लगै सब बियाह होइए। हे यौ, सुनू हे यौ, बरात वाला माला लगने छै ने, माला फेरा फेरी हेतै ने। स्वयंवर पे जे पिन्हा देले तऽ आब कोन माला है? हँ, अच्छा, चिन्ह से नहि देखै छियै? अखन कऽ दियौ, भऽ जायत। अहाँके भाग बहुत नीक रहै जे घर में शादी भेल, लड़की बहुत होशियार छै। हँ। यौ, कथी मे के बान्हू ये? बान्हू यहाँ, अपने में बान्हि नहि लिअ, मन अहाँके कतऽ या नहि। है दूर जा, अहाँ तऽ जे छै से बाहर हेबै यौ। केहन अहाँ कहै छियै हम अपने मे केना बान्हि गमछी लेबै? गमछी तोलिया की भेलै बर के तोलिया? तोलिया बुढ़वा बिसरि गेलै घरे में। माला फेरा फेरी होइ छै, हमर मिथिला के परंपरा छै। सबके सब ताली बजा देबै, समधि मिलन सब चीज सब बात सब भऽ जेतै। हँ। तर तर बजाबियौ। हँ, लिअ, पेन्हाबू अहाँ। माला डालू हे सीता, डालू हे सीता राम डालू राम जी सीता गाला माला। अब लऽ जाउ सब गीत गान भऽ गेल। आब कुल देवता के प्रणाम कऽ के, माता पिता के, सर समाज के सबके प्रणाम कऽ लेबै, जाउ। एतऽ पड़तै ने पंडीजी थान तर? हँ हँ, थान। एहिठाम थान छै लगे मे। हँ। लऽ जाउ ने। चल दिया था। ए पंडीजी, दक्षिणा कहाँ देला?